संतोष यादव जी आइ जे नेपाली कांग्रेस में अपना घर में फिर से लोग चलि गेल था आ हुनकर अगुवाई में आइ 200 250 251 साथी सब नेपाली कांग्रेस में प्रवेश केने था। हुनका सब गोटे के हम हार्दिक स्वागत करै छी। जोर से एक बेर हुनका सबके स्वागत में सबके ताली बजाइ, ताली कहिएगा। हाँ, संतोष यादव जी संगे संगे बहुते लोग सब था। बड़ा खुशी के बात है। हमरा पूरा विश्वास है, एहि क्षेत्र में सबसे पहले एहि क्षेत्र में कार्यक्रम छै, एहि क्षेत्र के बात करै छी हम। एहि क्षेत्र में जे चुनाव हो जा रहल छै फागुन के 21 गते के देश भरि में संसद के चुनाव, प्रतिनिधि सभा के चुनाव अपना सब कहै छियै, संसद के चुनाव कहै छियै। फागुन 21 गते चुनाव हो जा रहल छै। वही चुनाव में एहि क्षेत्र से महेंद्र यादव जी जे सभामुख छथि, नेपाली कांग्रेस के नेता छथि, उम्मीदवार होता। माघ 6 गते के नॉमिनेशन छै, निर्णय करऽ के बाकी छै, लेकिन हम दावा के साथ और विश्वास के साथ कहै छी, हमरा सबके चारू क्षेत्र के उम्मीदवार के हेतै, ई सब हम अहाँ जनते छियै। 4 नंबर क्षेत्र के उम्मीदवार होते महेंद्र यादव जी। महेंद्र यादव जी फागुन 21 गते के जे चुनाव छै, ताहि चुनाव में अहाँ सबके सहयोग से, सक्रिय सहयोग से गाछी छाप में वोट प्राप्त हेतै, बहुत वोट प्राप्त होतै। आ एहि बेर बहुमत सँ, अत्यधिक बहुमत सँ महेंद्र यादव जी जीता, तकर आइ सबसँ बड़का भारी प्रमाण छै। एकर शुरुआत भेलै। संतोष यादव जी कहबे करे अपना भाषण में, हमरा लेल तहिना जहिना संतोष के मुश्किल छै अपना घर से निकला काल में अपने रोपल गाछी बीबी कोराला के जमीन में दिक्कत होइ छलियै, तऽ कहियो हम संतोष यादव के नाम कतौ सुनै छलियै, देखै छलियै, तऽ हमरा मन में ई एमाले होते से हमरा होबे नहि करै छलै, सब कुछ कांग्रेसी होते। संतोष यादव जाए लागल रही एमाले के, हमरा समाचार भेटल रहे, आधा घंटा 45 मिनट फोन सबसँ पहिने अपना ही सबसे पहले हम फोन करिए तो बुआ नहीं जा। हम तो बुए भाई कहै छलियै, बुआ तो नहीं जा, ई कांग्रेस पार्टी एना है, होइत रहै छै, तू सब काम करै छौ, करने संगत पंचायत के काम में काम करै छौ, निर्दयता के काम काम करै छौ, तो नहीं निकलब। तो हम कहने रहिए तो ये माले में नहीं निकलब तो एकदम कतबो का रुसल फुलल बाबा तो अपने घर में कांग्रेस में निकलब। तो आ बड़ा खुशी लागल है कि संतोष यादव ऐसे आपस में पहले हमरा फोन से बात कर रहे थे, हम उसी नाम प्रवेश कर सके। बड़ा खुशी लागल है। हिनका संग जते लोग आयल छी, सबके खूब स्वागत करै छी आ कहै छी जे आप एहि क्षेत्र में बहुते लोग छै। महेंद्र यादव जी भेले, चंद्रमोहन जी छथि, डॉक्टर राम मोहन प्रथम राष्ट्रपति छथि, हुनकर सहयोग, हुनकर समर्थन, तहिना जोगी बजार जी जिला सभापति छथि, कुंवर झा जी छथि, अवशेष झा जी सब तऽ पहिले जिला मंत्री सब भगत सेहो छथि। हम ई अहाँ सबसँ आइके दिनमे आग्रह करऽ चाहै छी, संतोष जी के प्रवेश के दिनमे, जे अहाँ सब सब कोइ मिल कऽ, अहाँ सब सब कोइ हम एकता चाही। आइ राष्ट्रीय एकता और मेल मिलाप दिवस के अवसर छै। 4 नंबर क्षेत्र में ककरा ककरा बीच में एकता के जरूरत छै? कांग्रेसी कांग्रेसी बीच में एकता के जरूरत छै, कांग्रेसी कांग्रेस के बीच में मेल मिलाप के जरूरत छै। हम नाम अगर कहऽ चाहै छी, महेंद्र यादव जी के बीच में, चंद्रमोहन जी के बीच में, जोगेंद्र बजियार जी के बीच में, संतोष यादव जी के बीच में, कुंवरकांत झा के बीच में, लगाए जते आरो साथी सब छी, एहि बीच में सबके एकता और मेल मिलाप के जरूरी छै। आइ से एहि सब नेता सबके बीच में एकता और मेल मिलाप के घोषणा के पक्ष में अहाँ सब ताली बजा दिए। आ ई एकता एकर शुरुआत भऽ गेलै, कायम रहतै। हम चुन्नी शरण मास्टर के सेहो देखै छी बैठल। चुन्नी शरण जी छै, राजकिशोर छै, राजू छै, बहुते लोक सब छै क्षेत्र के। एहि सबके बीच में आइ से पहिलका जे मन में मनमुटाव होय, आइ से एकता होक चाही, होक चाही नहीं भऽ गेलै। आ वही एकता के साथ, मेल मिलाप के साथ, सक्रियता के साथ आइए के दिन से नॉमिनेशन 6 गते होते, लेकिन चुनाव के वातावरण आइए के दिन से हाथ बना के सबके बजाओ से हम अहाँके आह्वान करऽ चाहै छी, अपील करऽ चाहै छी, अनुरोध करऽ चाहै छी। आ 4 नंबर क्षेत्र में नहीं, 3 नंबर क्षेत्र में सेहो एमाले के साथी सब, दोसरो पार्टी के साथी सब हमरा सब संपर्क छै। बहुते नेपाली कांग्रेस के नेता साथी सब एमाले के, जसपा के, लोसपा के, माओवादी पार्टी से कोन छात्र के साथी सबके अब नेपाली कांग्रेस में प्रवेश कराबऽ के लेल संदेश हमरा दै छै। ओहूठाम आब 3 नंबर क्षेत्र सेहो प्रवेश के लहर शुरुआत भऽ गेल छै। तहिना 2 नंबर में सेहो रामकृष्ण यादव जी के क्षेत्र में सेहो अहाँके एमाले के साथी सब प्रवेश करऽ के लेल हमरा पास में संपर्क कऽ रहल छै। तहिना 1 नंबर में सेहो, 1 नंबर में सेहो एमाले के दोसर दोसर पार्टी, माओवादी पार्टी के तरफ से नेपाली कांग्रेस में प्रवेश करऽ के लेल कोशिश कर रहल छै। संदेश हमरा लग आबि रहल है। हम सबसँ आग्रह करऽ चाहै छी, दूटा बात के हमर केंद्रीय पार्टी के नीति छै। एकटा बात, आइ से पहिले कोनो कारण से नेपाली कांग्रेस पार्टी छोड़ि के चलि गेल छलियै, हुनका सबके नेपाली कांग्रेस केंद्रीय नीति समिति के तरफ से निर्णय भेल छै। हम अभी केंद्रीय तरफ से आह्वान करऽ चाहै छी, अहाँ सब जे सब आरो बचल छी सब कोई नेपाली कांग्रेस में फेर घर वापस चलि आउ, सेहो अपील करऽ चाहै छी। दोसर बात, जे कोनो दोसर पार्टी में छी हुनको सबसँ आग्रह करऽ चाहै छी, आब दोसर पार्टी से बहुते काम नहीं चलत। संघीयता के लेल, लोकतंत्र के लेल, बहुदल के लेल, गणतंत्र के लेल, समावेशिता के लेल, कोनो परिवर्तन और क्रांति के लेल नेपालीय कांग्रेस पार्टी एहन पार्टी छै इतिहास में अखन तक जे विश्वसनीय, हर पलटो परिणाम मूलक नेतृत्व प्रदान करै छै। ताहि लऽ कऽ केहनो संकट जहिया जहिया नेपाल में जनता के अधिकार पर संकट एलै, जनता के अधिकार छिन गेलै, जहिया जहिया नेपाल में लोकतंत्र पर, बहुदल पर, संसदीय प्रणाली पर संकट एलै, तहिया तहिया नेपाली कांग्रेस के अगुवाई में मात्र 100 पार्टी लड़लै। महेंद्र जी कहबे करैत हन, आइयो एमाले वाला चाहे छै ते कांग्रेस से हमरा से मिलो, हम कांग्रेस से मिलो प्रस्ताव करै छी, दोसर से नहीं मिलू, हमरे से मिलू। माओवादी कहै छै जे हमरे से मिलू, जसपा कहै छै, लोसपा कहै छै जे हमरे से मिलू, मधेशवादी सब पार्टी के हमरे से मिलू। आ नया नया पार्टी से पहिले कोनो घंटी छाप, तबला छाप, सब छाप वाला सब कहै छै जे कांग्रेस से मिलू। एकर मतलब भेलै जे सबसँ असली पार्टी कांग्रेसे पार्टी छै जनता के और देश के लेल। ताहि लऽ कऽ सब कोइ मिल कऽ ई बात जनता के बीच में कहियौ और आगामी चुनाव में चारू क्षेत्र में 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, हर क्षेत्र में नेपाली कांग्रेस के उम्मीदवार के हेतै से अहाँ सबके मालूम है। आब 2-4 दिन में निर्णय भऽ जेतै। पहले राष्ट्रीय सभा के चुनाव के उम्मीदवार तय होते, तकर बाद प्रतिनिधि सभा के उम्मीदवार तय होते। आब किछु दिन के बात छै। तो सब क्षेत्र में गाछी छाप के पक्ष में वोट दऽ कऽ आ दिया कऽ अहाँ सबके अहाँ सबके देबे करबै। जनता के गुजार कहियौ, जनता के दूटा काम चाही, एकटा अधिकार, एकटा विकास। जनता के अधिकार के लेल नेपाली कांग्रेस लड़ल छै एखन तक, जनता के विकास के लेल सेहो नेपाली कांग्रेस लड़ल छै। ई 6 लेन देन जे छै अहाँके ककरो जाइए, हमही सब बनबै छी, कांग्रेसे बनबै छै। चाहे स्कूल के बात हो, स्कूल के भवन के बात हो, कॉलेज के बात हो, कॉलेज नहीं राजा जनक विश्वविद्यालय हमही सब बनबेने छी। अहाँके एयरपोर्ट के बात हो, रेलवे के बात हो, अस्पताल के बात होय, बिजली के बात होय, टेलीफोन के बात होय, किसान सबके पक्ष से बात होय, मजदूर सबके पक्ष से बात होय, युवा सबके पक्ष से बात होय, व्यापारी महिला सबके अधिकार के बात होय, दलित जनजाति महिला मधेसी जे समावेशिता के बात से कदम सबके सेहो नेपाली कांग्रेस करै छै। ई सब बात के चर्चा नेपाली कांग्रेस के तरफ से सब कोई मिलकर भिनसर साँझ चाय पिए काल में घूटा पकाल में चार्ज एखन जबै सबके कहियो, नया पुस्ता के सेहो कहियो, युवा पुस्ता के सेहो कहियो, सबके कहियो आ सबसे यह आग्रह करियो कि अहाँ सब 21 गते के चुनाव में नेपाली कांग्रेस के पक्ष में जिला भरि में अहाँके वोट दियाबऽ के लेल से सब कोई जी जान लगा कऽ सक्रिय भऽ जाउ, से हमर आग्रह है। आब आइ मेल मिलाप दिवस के बारे में किछु चर्चा करऽ चाहै छी। सबसँ पहिले मेल मिलाप दिवस के अवसर पर बीपी कोइराला के प्रति हार्दिक सम्मान और श्रद्धांजलि व्यक्त करऽ चाहै छी। बीपी कोइराला के माथा पर 7 मुद्दा रहे, 7 मुद्दा में फांसी भऽ सकै छलैया, तकर कोनो परवाह नहि कऽ कऽ बीपी कोइराला बनारस से नेपाल में एलखिन अहाँके आइए के दिन में पुस 16 गते। वही समय ताहि लऽ कऽ एकरा हमसब मेल मिलाप एकता दिवस मानै छी। हुनकर नारा रहै राष्ट्रीय एकता और मेल मिलाप। ककरा ककरा बीच में राष्ट्रीय एकता और मेल मिलाप? इतिहास के बात अहाँ सब याद कराबऽ चाहै छी। बूढ़ आदमी सब के पहले से पता है, हमरो पुस्ता के लोग के पता हेबे करते। ओहि समय में नेपाल में दुइटा शक्ति रहे, नेपाल में दूटा शक्ति रहे, एकटा राजा एकटा जनता। राजशक्ति कहू जनशक्ति, राजनीति भाषा में कहै छै ओकरा राजशक्ति आ जनशक्ति। जनता के शक्ति, राजा के शक्ति। बीपी कोइराला कहलखिन बहुते अंतर्राष्ट्रीय खतरा सबके बारे में अनुमान कर कहलखिन जे आप नेपाल के भीतरे में जाकर हमरा सबके से मेल मिलाप कऽ कऽ नेपाल में प्रजातंत्र के पुनर्बहाली सेहो करके, देश के अस्तित्व के रक्षा सेहो करके, सार्वभौम सत्ता के रक्षा सेहो करके, राष्ट्रीयता के रक्षा सेहो करके। तो दूटा नारा है नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता के सामने में, दुनू नारा संगे संगे लऽ के चलऽ के। कोन नारा? बहुदल के नारा, प्रजातंत्र के नारा आ राष्ट्रीयता के नारा। राष्ट्रीयता के मात्रे बात करब तो लोकतंत्र हाथ से छूट जाए, ताराशाही भऽ जाए। आ तहिना लोकतंत्र के मात्रे बात करबै हम सब तो देश के अस्तित्व खतरा भऽ जाए, राष्ट्रीयता कमजोर भऽ जाए। एहि लऽ कऽ नेपाली कांग्रेस के नीति लेलखिन बीपी कोइराला, राष्ट्रीयता आ लोकतंत्र दुनू के संगे संगे लऽ कऽ दुनू एके संगे नारा लगा कऽ काम करऽ के छै। वही लऽ कऽ कहलखिन एहि बात के लेल नेपाल में राजा और जनता के बीच में एकता और मेल मिलाप की जरूरत छै। बात सरिया के अहाँ सब याद कऽ लिअ। बीपी कोइराला आइ के दिन में जे आयल रहथिन कते वर्ष पहिले, ताहिमे राष्ट्रीयता और मेल मिलाप के राष्ट्रीय एकता और मेल, राष्ट्रीय एकता मेल मिलाप, ककरा संगे एकता ककरा संगे मेल मिलाप? तऽ राजा और जनता के बीच में एकता, राजा और जनता के बीच मेल मिलाप। बड कोशिश करथिन, बहुत रहे धर्म पहले बहुत रहे, लेकिन क्यों राजा धोखा दऽ देलकै? जनता हमेशा राजा के साथ देलकै, लेकिन राजा बेर बेर, एक बेर नहीं, दू बेर नहीं, 3 बेर आके जनता के धोखा देलकै। अपना सबके कहावत छै जे 3 सत्य सत्य, 3 बेर देलक तऽ देलक, नहीं गेल। ताहि लऽ कऽ वएह कारण छै जे हमसब नेपाली कांग्रेस कहलियै, नेपाली जनता चाहे छै कि जो राजा के जनता नहीं चाही, बात याद करिए अपना सबके भाषा में, स्थानीय भाषा में, जो राजा के जनता नहीं चाही तो जनतो के राजा नहीं चाही। ताहि लऽ कऽ अहाँके ई गणतंत्र एलै एखन। तो जहिया ओहि समय तक राष्ट्रीय एकता और मेल मिलाप के नारा के अर्थ है राजा आ जनता के बीच में एकता और मेल मिलाप। आप गणतंत्र अयला के बाद में पात्र बदलि गेलै, परिभाषा बदलि गेलै। आब जे छै से राजा और जनता के बीच में एकता नहीं, आब नेपाल में एके बेर हम अहाँके अगाडि बढ़ै छी। 2 बेर संविधान सभा के चुनाव भऽ कऽ संविधान अपना सब बनेलियै, ओहि संविधान अंतर्गत अपना सब अधिकार के उपभोग कर रहल छी। एहि अंतर्गत संघीयता 7 प्रदेश छै, तकरा संघीय प्रणाली कहै छै। अखन देश में संघीय प्रणाली छै, अखन देश में संसदीय प्रणाली छै, अखन देश में बहुदलीय प्रणाली छै, अखन देश में गणतंत्र प्रणाली छै, अखन देश में समावेशी प्रणाली छै। आब हम सब कहै छियै देश भरि में जे संघीयता में विश्वास करै छी तकरा सबके बीच में एकता और मेल मिलाप। देश भरि में जे गणतंत्र में विश्वास करै छी तकरा सबके बीच में एकता और मेल मिलाप। देश भरि में जे समावेशिता में विश्वास करै छी तकरा सबके बीच में एकता और मेल मिलाप। देश भरि में जे अहाँके संसदीय प्रणाली में, बहुदलीय प्रणाली में बहुदलीयता आ संसदीयता पे विश्वास करै छी तकरा सबके बीच में एकता के आ मेल मिलाप के जरूरी छै। ताहि लऽ कऽ अखन के जमाना में राष्ट्रीय और राष्ट्रीय एकता और मेल मिलाप के नारा जे पी कोइराला रहथिन तकर परिभाषा बदलि गेलै। कैला तऽ पात्र बदलि गेलै, ताहि लऽ कऽ परिभाषा सेहो बदलि गेलै। हमरा सबके ध्यान पड़त जे ककरा ककरा अखन जरूरी छै कांग्रेसी कांग्रेसी के बीच में एकता आंतरिक आ मेल मिलाप। ओतबे नहि, अखन जरूरी छै मधेश और कांग्रेस के बीच में एकता। ई सबसे महत्वपूर्ण बात छै, मधेसी और कांग्रेसी के बीच में एकता, मधेश और कांग्रेस के बीच में एकता अखन जरूरी छै। आदिवासी, दलित, जनजाति, विविधता सब छै अहाँके, ओहि विविधता सबके बीच में एकता अखन जरूरी छै। मधेसी और पहाड़ी के बीच में एकता। ताहि लऽ कऽ अखन राष्ट्रीय एकता और मेल मिलाप के दिवस के अवसर पर बीपी कोइराला जे ओ दर्शन, ओ सिद्धांत अहाँके प्रतिपादन करऽ गेल रहथिन तकर औचित्य आवश्यकता आरो छै। काल्हि के दिन से आइ बेसी छै, काल्हि के संदर्भ से आइ नया संदर्भ भेल यऽ, काल्हि के भाषा से आइ नया भाषा भेल, नया परिभाषा आयल यऽ। ताहि लऽ कऽ नेपाली कांग्रेस के साथी सबके राष्ट्रीय एकता और मेल मिलाप के दिन में एहि संदेश के ग्रहण कऽ कऽ हमरा सबके फागुन 21 गते के चुनाव अर्जुन दृष्टि राखऽ पड़त। अखन से अर्जुन दृष्टि राखू, 21 गते, फागुन 21, फागुन 21, फागुन 21, फागुन से 21 गते के 21 गते के चुनाव में गाछी छाप केना कऽ जीतै ताहि लऽ कऽ जाहि ढंग के एकता करक चाही अपना सबके पार्टी भीतर में, ओहि सब एकता के लेल सब तैयार रहू। पिछला बात सबके बिसरि जाउ, मनमुटाव सब छोड़ि दिअ। इएह बात कहे हम अपन बात कहि विश्राम लै छी। हमर ट्रेन उड़ि गेलै काठमांडू।